लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। सतुआइनके विधि आओर जुड़शीतलके दऽ रहल छी जे कोना कोना करब से सुनू, जे कोना कोना करब। सतुआइन सङ्क्रान्ति होइ छै। सङ्क्रान्ति जे छै से दू टा बड्ड नीक होइ छै, तिला सङ्क्रान्ति आओर जुड़शीतलके सङ्क्रान्ति, बैसाखक सङ्क्रान्ति। आब चैत उतरि जायत, बैसाख चढ़ि जायत, विवाह दान शुरू भऽ जायत। ओना उपनयन मूड़न तऽ चैतेमे होइ छै। एतेक पुण्य मास छै चैत। चैतके लोक कहै छै भगवानके जन्म होइ छनि, नवरात्रा होइ छै, ओहिमे उपनयन होइ छै, एकादशीके यज्ञ होइ छै। चैतमे जते बहुत पुण्य मास छै, मधुमास छै, मीठ मास छै, बसन्त ऋतु छै। नया नया गाछ सबमे पात झड़ि कऽ कनोजर सब होइ छै, आममे पूरा मञ्जर मञ्जर रहै छै भेल, गम गम करैत रहै छै एकदमसँ। मधु सब जे छै से ओइपर चूसि रहल छै, तै लए मधुमास छै नाम पड़ि गेल जे मीठ मास, नहि गर्मी नहि सर्दी। लेकिन ई प्रदूषणके चलते लोकके गर्मी बढ़ि गेलैए, नहि तऽ अइ मासमे लोकके गर्मी नहि लगै छलैए। लेकिन आब कलयुगके प्रभाव पड़ि रहल छै, घोर कलयुग आबि गेल छै, ताहि लऽ कऽ ईसब भऽ रहल अइ, नहि तऽ नहि होबऽके चाही। जुड़ शीतलके दिन दान करऽके होइ छै, संक्रान्तिके दिन दान करऽके होइ छै आओर जुड़ शीतलके दिन जुड़ाबऽके होइ छै। 22 22 चीजसँ लोक जुड़ेलक सबके। जुड़ शीतलके दान की सब करब तऽ घड़ामे पहिले लोक पानि घड़ामे धऽ कऽ ओइपर जौ धऽ कऽ शरबत बनाकऽ सतुआ धऽ कऽ आम धऽ कऽ लोक दान करै छलैए। आओर एक महीना लोक पानि भरिकऽ दै छलै जे दान करऽके, बैसाखमे जे पानि पियाबै छै तै लए एक महीना लोक पानि भरिकऽ दै छलियै। आब सबके घरे घरे कल भऽ गेलै, नलका भऽ गेलै, फ्रिज भऽ गेलै, तऽ आब माटिके घड़ा तैयो नियम छै माटिएके घड़ाके, माटिएके अहाँ घैल दान करू। नहि अइ माटिके घैल नहि दान करब तऽ बाल्टीन दान करू, ओहिमे पानि भरिकऽ दान करू, शरबत दान करू, ओहिमे शरबत भरिकऽ दान करू आ सबके गिलासे गिलासे जते आना गुदस्ता सब छै तिनका सबके पियाउ। कैला बैसाखमे पानि दानके बड्ड महत्व छै, ताहिमे जुड़ अथीके संक्रान्तिके दिन सतुआइनके दिन पानि दानके आ सतुआ पियाउ सेहो लोकके, सतुआ घोरि कऽ खुआउ। सतुओ दानके बड्ड महत्व छै। सतवाहनके पूजा सेहो भेल छनि। सतुआ जे दान होइ छनि से सतवाहनके होइ छनि। कथी लए सतुआ बनै छै? तऽ नया नया फसल सब जे कटै छै, चना सब पहिले होइ छलै से कटै छलैए, जौ कटै छलै, तऽ एकरा सतुआ बना कऽ गृहस्थ सब आ तखन दान करै छलैए। एकर महत्व एते छै। आ ओहि दिन अहाँके संक्रान्तिके दिन दान करैके एतेक महत्व छै जे अहाँ दान करब तऽ अहाँके दान अक्षय नहि जायत, सबपर लाल कलम लागि जायत। तऽ सतुआ दान करू, पानि दान करू आओर चप्पल दान करू, जे मोन होइए से दान करू, छत्र दान करू। छत्ता दानके सेहो महत्व छै एहिमे। छत्र दान करू। ई दान जे करब अहाँके तऽ ई दान कखनो अक्षय नहि जायत, ई दान अहाँके सम्मिलिते रहत, कतहु कखनो अक्षय नहि जायत। तऽ ई जे छै, आ लोक पनिसल्ला टङ्गैए तऽ संक्रान्तिएके दिन भोला बाबापर लोक पनिसल्ला टङ्गैए। जहाँ जहाँ पानि चुअऽवला रहै छै, तुलसीमे लोक पनिसल्ला टङ्गैए। बैसाख भरि जेठ भरि ई पनिसल्ला टङ्गाइए जे पानि भोला बाबाके शिवलिङ्गपर खसतनि तऽ हुनकर कखनो सुखल नहि रहतनि, तुलसीमे जे खसतनि तऽ कखनो सुखल नहि रहतनि। ताहि दऽ कऽ पनिसल्लाके बहुत महत्व छै एहिमे, जे पनिसल्ला टाङ्गयके बहुत महत्व छै। जुड़ शीतलके दिन जे रातिमे अहाँ पानि धरब लोटामे झाँपिकऽ आ ओहिसँ गाछी वृक्ष आदमी जतेक छै छोट बड़का सभके जुड़ायब। भोरे भोरे बसिया भात बड़ी रातिमे संक्रान्तिके रातिमे बनि जाइ छै, उएह सभ गोटा चूल्हिपर चढ़ायब, ओलती धुरखुरमे चढ़ायब, पानि देब। भानस भात पहिले कऽ लेब, कैला दुइयो घण्टा चूल्हिके जुड़ा देबै, नहि तऽ तुरन्ते जुड़ेबै ने तुरन्ते चाय बनायब आ पूरी पकवान बनायब से नहि हैत। जुड़ा देबै पहिले तऽ लोक नया चूल्हापर बनबै छलैए, जे चूल्हा सभ दिन रहै छलै ताहि चूल्हापर लोक नहि बनबै छलैए। नया चूल्हापर लोक पूरी बनेलक, पकौड़ी सब बनेलक, लोक खेलक। लेकिन आब लोकके बाहर भीतर रहऽ लगलै तऽ गैसेपर होइ छै। तऽ जुड़ायब जे तऽ 2 घण्टा चूल्हिके जुड़ायल रहऽ देबै, तकर बाद अहाँ भानस करब। ओइपर चारू कोनपर धरब, धुरखुर सबपर धरब, दुआरि सबपर धरब आओर बड़ी भात आओर बसिया पानि हुनका देबनि, जुड़ेथिन, साल भरि जुड़ेथिन। देखियौ, अपना संस्कृतिमे सब पाबनि छै आओर सबके महत्व छै। जुड़ शीतलमे जे छै से सबके जुड़ाबऽके महत्व छै। ब्राह्मण भोजन करबाउ, लोकके दान दिअ, सबके सिरपर बसिया पानि जुड़ाउ, गाछी वृक्ष सब जुड़ाउ, बाँस ताँस सब जुड़ाउ। एहिमे जुड़ाबऽके दिन छै। जतेक लोकके जुड़ायब, ब्राह्मण भोजन करायब, लोक दान पुण्य करैए। एहिमे जे छै नया साल चढ़ै छै, अहाँके बैसक्खा भऽ गेल रहत, बैसाखके महीना जे रहत से चढ़ि गेल रहत। बैसाख लोक नहाइए। एहि नहाहुके बहुत महत्व छै। लोक नहाइए, दान पुण्य करैए। पानि दानके सबसँ महत्व छै। लोक शरबत बना बना कऽ दान करैए, शरबत बना बना कऽ जेठ दसरहके करैए, अहूमे करैए। तऽ सतुआइनके दिन सतुआ जरूर खा लेब, दानो कऽ लेब आ सतुआ पीबियो लेब आ खाइयो लेब जरूर, ई नहि बिसरब। आ सतुआइनके जे जहाँ छलऽ पूरी बनायब जुड़ शीतलके, जे पूर रहत अहाँके पूरा साल। दालिवला लोक पूरी बनबै, आलूवला पूरी बनबै, जकरा जे जुड़ैए से बनबैए। तऽ अपने सबके ई सतुआइनके आ जुड़ शीतलके विधि देलहुँ हँ। नीक लागत तऽ जरूर कहब, बिसरब नहि, बिसरि जाइ छी से नहि कहब, जरूर कहब। आ हमरा जरूर लाइक करब आ सब्सक्राइब करब। आ किछु गलती हैत तऽ सेहो कहब। टूटल फूटल आवाजमे हम दै छी, टूटल फूटल बात अबैए, आरो हमरा तऽ किछु अबैए नहि। आ अपने सब बिसरू नहि, हमरा याद जरूर करू। बिसरि गेल छी, साफ साफ बिसरि गेल छी, अपने सब याद जरूर करू। आ ई बैसाखक मास बहुत पुण्य मास यऽ। आ विवाहो दानके दिन भऽ गेल यऽ, उपनयन विवाह दान। उपनयन तऽ खैर चैतोमे होइ छनि सबके यऽ। तऽ एहि वीडियोमे इएह यऽ। अपने सबके नीक लागत जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।